कि money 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 brighter than sunshine sweeter than honey. आइके दिनमे ई जे नोट अछि सबके आकर्षित करै छै। कि नोट छपलासँ, बेसीसँ बेसी नोट छपलासँ ठीके हमसब धनिक भऽ सकै छी? करोड़ रुपैआ एकटा नोटपर छापि दै करोड़ अथवा 5-5 सएके करोड़ बराबर एक बोरा नोट दऽ देल जाय तऽ की हम धनी हैब? कि जनता धनी हेतै? प्रत्येक नागरिक धनी हेतै? ई बहुत बड़का प्रश्न छै। समस्याके समाधान कतऽ छै? हमरा सबके समृद्धिके बाट कतऽ ताकऽ पड़त? ककरो भाषणमे, कोनो नेताजीके वक्तव्यमे, कि बजट भाषणमे, कि योजनामे? नहि। जा धरि देशके उत्पादकता नहि बढ़तै, उत्पादनशीलता नहि हेतै, ता धरि देशमे समृद्धि नहि आबि सकैए। भ्रम बहुत लोकमे रहै छै, खास कऽ विद्यार्थी वर्गसँ बहुत बेर हम पूछल जाइए कि नोट जे छै से बेसी छापि देलासँ समृद्धि हेतै? शुरुओमे कहलहुँ, एखनो कहि रहल छी कि नहि, कथमपि नहि भऽ सकै समृद्धि। समृद्धिके लेल हमरा अहाँके स्वयं गवर्नमेंटके नीतिगत रूपसँ स्वयं आधार प्रदान करऽ पड़तै। उद्योग धन्धासँ लऽ कऽ जे उत्पादनशील क्षेत्र छै ओकर उत्पादकता बढ़ाबऽ पड़तै, तखने देशमे समृद्धि आबि सकैए। नमस्कार, हम सुरेंद्र लाभ मॉडल खबरके पॉडकास्ट पर छी। आउ किछु बात करै छी एकर। सभगोटा चिन्हैत हेबै ई की छै। सभगोटा चिन्है छी, रुपैआ छै। बच्चासँ लऽ कऽ बूढ़ धरि, एहि देशसँ लऽ कऽ ओहि देश धरि सभगोटा बुझै छी। आ एकर आकर्षण कतेक छै सेहो कहऽ नहि पड़त, सभगोटाके बुझल अछि। अंग्रेजीमे कहै छै कि money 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 brighter than sunshine sweeter than honey. आइके दिनमे ई जे नोट अछि सबके आकर्षित करै छै। एकरा कहि सकै छियै एहिमे चुम्बकीय शक्ति होइ छै। आ हो किया नहि, कोनो काज करबै तऽ नोट चाही, किछु सामान कीनब तऽ नोट चाही, आ किछु सेवा लेब तऽ नोट चाही। हरेक वस्तु हरेक सेवाके लेल एहि बिना काज नहि चलत। पहिने पहिने लोकके आवश्यकता कम रहै तऽ नोटोके ओतेक आवश्यकता नहि रहै। जहिना जहिना आवश्यकता बढ़ैत गेलै, वस्तु सेवा बढ़ैत गेलै, लोकके जीवन स्तर बढ़ैत गेलै, विस्तार होइत गेलै, तहिना तहिना एहि नोटके आकर्षण सेहो बढ़ैत गेलै। तैँ कहै छै ब्राइटर देन सनसाइन, सूर्यसँ बेसी ई चमकै छै। हमरा अहाँके देखते आँखि बड़का भऽ जाइए, चमकि उठै छै। आ स्वीटर देन हनी, माने हनी मौधसँ बेसी ई मिठ छै। तऽ एतेक बेसी आकर्षण एहि नोट प्रति रहै छै लोकके। तऽ तखन प्रश्न उठै छै कि ई नोट छै, कागजमे छापल छै, एहि कागजके नोट हमरा सब सङ्गमे कम अछि। माने ई जेना 500 रुपैआके नेपाली नोट छै, ई आई सी ओ भऽ सकै छल, डॉलर सेहो भऽ सकै छल, तऽ आई सी डॉलरके बात बादमे करब, नोटके रूपमे लिए एकरा। तऽ ई नोट जँ 1 करोड़के रहैत तऽ क्या मजा अबितै। आइ हमरा सबके 500 अछि, हम जेबीमे राखलहुँ तऽ हम 500के सामान मात्रे कीन सकै छी। जँ 1 करोड़ रहैत आ हम धनी भऽ जैतहुँ। आ हमरा अहाँके सबके चाहना रहै कि धनी होइ, खूब नोट रहै जेबमे अथवा बैंकमे अथवा अपन बाकसमे नोटके अम्बार रहै। तखन कहबै कि तऽ देश तऽ गरीब अछि अपना सबके, तऽ एते नोटके अम्बार लगतै कोना? तऽ ई नोटके अम्बार अहाँके बड़ा बेसी बेर लोकसब पुछैत रहै छथि, कते बेर विद्यार्थी सब पुछैत रहैए कि सर नोटके लेल तऽ कागज चाही या प्रेस चाही? तऽ प्रेसमे कागज पर जे नोट छापि दै आ सब गोटाके जते जनसंख्या छी, मानि लिअ नेपालेके उदाहरण ली, ई बात भारतोके लेल लागू अछि, संसारके कोनो देशके लेल लागू अछि जे बात हम कहि रहल छी। तऽ ओकरा जे छै से 1-1 करोड़ रुपैआ छापि दी कमसँ कम आ सबके दऽ दी तऽ करोड़पति सब भऽ जायब, सबगोटा करोड़पति भऽ सकै छी। आब ई प्रश्न उठै छै कि की नोट छपलासँ, बेसीसँ बेसी नोट छपलासँ ठीके हमसब धनिक भऽ सकै छी? करोड़ रुपैआ एकटा नोटपर छापि दै करोड़ अथवा 5-5 सएके करोड़ बराबर एक बोरा नोट दऽ देल जाय तऽ की हम धनी हैब? कि जनता धनी हेतै? प्रत्येक नागरिक धनी हेतै? ई बहुत बड़का प्रश्न छै। सीधा सीधा एकर जवाब अपने सब कहै छी आ बहुत गोटाके बुझल अछि कि नोट छपलासँ धनी नहि होइ छै। नोटमे एते ताकत नहि छै धनी होबऽके। नोटके काज की छै, मनीके काज की छै, मुद्राके काज की छै? वस्तु आ सेवा किनाइ। वस्तु सेवाके लेल बहुत नोट छापि देबै तऽ ओकर दुष्प्रभाव पड़तै अर्थतन्त्रमे आ धनी तऽ कोनो हाथमे नहि भऽ सकै छै। एकरा एना बुझी कि नोटसँ, मुद्रासँ, रुपैआसँ हमसब वस्तु सेवा किनै छी। मानि लिअ वस्तु एकेटा छै आ नोट एकटा छै तऽ 1 रुपैआमे एकटा वस्तु कीनब। जँ मानि लिअ वस्तु एकेटा छै आ नोट छापिकऽ 1 करोड़ भऽ गेलै तऽ 1 करोड़ रुपैआके काम कथी छै? वस्तु किननाइ। तऽ ओकर मोल तऽ 1 करोड़ भऽ जेतै ने। तऽ मूल्य वृद्धि एकरे कहै छै, अहिना होइ छै। मुद्रास्फीति एकरे कहै छै, इन्फ्लेशन कहै छै। तऽ रियलमे चाही कि तऽ देशमे वस्तु सेवा कतेक छै आ कते नोट छापल गेल, एहि दुनूके बीचके सन्तुलन चाही। खाली नोट छपलासँ नहि होइ छै। बहुत बेर देखबै, इतिहासके पलटेबै तऽ बहुत रास देशमे नोट बहुत छापल गेलै। युद्ध, जर्मनके एग्जाम्पल लऽ सकै छी, युद्ध भेलै ओतऽ आ युद्धके बाद नोट बहुत छापल गेलै तऽ नोटके वैल्यू खतम भऽ गेलै, नीचा चलि एलै। एहन बहुत रास देश छै, जर्मनीके एग्जाम्पल लऽ सकै छी, जिम्बाब्वेके एग्जाम्पल लऽ सकै छी, दर्जनो देश एहन छै। इतिहासके क्रममे देखबै कि नोट छापिकऽ देशके कल्याण कोनो देशके नहि भेलै। आवश्यकतासँ बेसी नोट नहि छापल जा सकैए। जर्मनीमे तऽ एहन भऽ गेलै कि वस्तु सेवाके भाव बढ़ि गेलै, प्राइस ओकर मूल्य बढ़ि गेलै, कारण कि नोट बहुत बेसी छापल गेलै। एते छापल गेलै कि नोटके मूल्य कम भऽ गेलै। नोट बेसी छपलासँ ओकर वैल्यू खतम भऽ जाइ छै, तऽ ओ वैल्यू कम भऽ गेलै। एकटा एक आधटा एग्जाम्पल बहुत बेस विद्यार्थी सबके सेहो कहै छियै कि दूटा भाय रहै। देखियौ, दूटा भाय रहै तऽ एकटा भाय मक्खी चूस, ओ पैसा जोगाबै, ओकरा ओहिठाम बाकसके बाकस, बोराके बोरा रुपैआ राखल रहै। आ एकटा भाय रहै दरपीबा, ओकरा ओहिठाम सिर्फ बोतल रहै। पाइ बेचारा बहुत खर्च करै, तऽ ओकरा ओहिठाम सिर्फ बोतल रहै। आ बोतल रहै। जखन इन्फ्लेशन एलै, हाइपर इन्फ्लेशन एकरा कहै छै, अत्यधिक मूल्य वृद्धि सब चीजके भऽ गेलै, तऽ तखन नोटके वैल्यू तऽ कम भऽ गेलै। ओ जकरा सङ्गमे बाकसके बाकस रुपैआ रहै, ओ जे खाना खाए जाइ होटलमे तऽ एक बोरा लऽ कऽ जाइ खाना खाए अथवा एक बाकस लऽ कऽ जाइ, तऽ ता धरि ओहि खानाके मूल्य होटलमे 2 बाकस भऽ जाइ, तऽ ओ बेचारा भूखे लौट जाय। लेकिन वस्तु जे छै ओकर भाव तऽ बढ़ि गेल रहै। बोतलवला भाय जे रहै ओकरा सङ्गमे सिर्फ बोतल रहै, ओ एकटा बोतल लऽ कऽ जाय, मजासँ खाना खा कऽ चलि अबै। तऽ एहन विचित्रके उदाहरण हमसब इतिहासमे देखै छी। एकर ई अर्थ नहि कि दारू पीके खाली बोतल घरमे राखी, हमर से तात्पर्य नहि, खाली एग्जाम्पल देलहुँ कि हाइपर इन्फ्लेशन जखन भए जाइ छै, जखन नोट बहुत बेसी छापल जाइ छै, जर्मनीमे युद्ध कालमे बहुत बेसी नोट छापल गेलै तऽ जर्मन मार्कके मूल्य जे छै सोझे खतम भऽ गेलै। लोकके अपना देशके मुद्रा प्रति, जर्मन मार्क प्रति विश्वास खतम भऽ गेलै। तऽ रियलमे ओतऽके मार्क रहै रुपैआ आ सब कारोबार डॉलरमे होइ, एहन अवस्था एलै, अपना देशके मुद्रा प्रति लोकके विश्वास खतम भऽ गेलै। एहन बहुत रास एग्जाम्पल ओहिठाम देखबै। एग्जाम्पल की छै तऽ हाइपर इन्फ्लेशन जखन भेलै तऽ एके दिनमे भाव कतऽ कतऽ भागि जाइ छै। अपना सबके मास दिनमे 2 मासमे भाव बढ़ै छै तऽ चिन्ता भऽ जाइए, स्वाभाविक छै। कंज्यूमरपर एकर बहुत खराब प्रभाव पड़ै छै मूल्य वृद्धिके। सीमित आमदनी या भाव कतऽसँ कतऽ भागि गेलै, ओतऽ दिक्कत भऽ जाइ छै लोकके। ओहिठाम हाइपर इन्फ्लेशनके अवस्था, जे इन्फ्लेशनके अवस्थाके दूटा भाइके एग्जाम्पल देलहुँ, ओहिठामके दोसर एग्जाम्पल की छै तऽ मजदूर सब जे काज करऽ जाइ तऽ 4 घण्टा काज केलक आ दौड़ल दौड़ल जाइ मालिक कह कि हम 4 घण्टा आरो काज करब, लेकिन हमरा 4 घण्टाके पहिने हमर जे जाल अछि, हमर जे मजदूरी अछि से हमरा दऽ दिअ, कारण कि अहाँ 8 घण्टाके बाद देब हमर मजदूरी तऽ भाव बढ़ि गेल रहतै बाजारमे। तऽ मालिक सबके सेहो बुझल रहै ई बात, ओ 4 घण्टाके मजदूरी दै। आ ओ दौड़ल दौड़ल जे मजदूर रहै अपन 4 घण्टाके मजदूरी लऽ कऽ दौड़े गेटपर ओकर वाइफ ठाढ़ रहै, बच्चा ठाढ़ रहै कि जो जल्दीसँ चाउर कीन ले, दालि कीन ले, तरकारी कीन ले। फेर 4 घंटा काज करै आ फेर 4 घंटाके बाद फेर ओकरा मजदूरी भेटै। तऽ एक दिनमे मूल्य वृद्धि कतऽसँ कतऽ भागि जाइ तकर ठेकान नहि रहै, अनिश्चितता भरल रहै। बहुत रास एग्जाम्पल देखबै जिम्बाब्वे वगैरहके कि बोरा भरिके लोक रुपैआ लऽ जाइ बाजारमे, जखन हाइपर इन्फ्लेशन भेलै, जखन अत्यधिक नोट छापल गेलै, ओकर दुष्परिणाम कहि रहल छी कि बोरा लऽ कऽ रुपैआ जाइ, नोटके वैल्यू किछु नहि रहै, तऽ नोट लोक ओहिठाम उझलि दै बाजारमे, आ बोरा तऽ वस्तु भेलै, ओकर भाव बढ़ि गेल रहै, बोरा लऽ कऽ चलि आबै आ लोक रुपैआके घूर तपै, रुपैआ उझलि दै आ ओकर कोनो वैल्यू नहि रहै, घूर तपै। तऽ आब कहू एहन एहन उदाहरण सब हम अहाँ देख रहल छी इतिहासमे। तऽ नोट छपलासँ समस्याके समाधान नहि छै, हमरा सबके गरीबी दूर नहि भऽ सकैए। खाली नोट छापिके जे होइतै तऽ सारा बाजारके कागज जमा कऽ लितहुँ आ प्रेसमे छपा लितियै, सबके हाथ हाथ दऽ दैतियै। एना नहि होइ छै, ई अव्यावहारिक बात भेलै। सिद्धान्ततः सेहो एकरा स्वीकार नहि कयल जा सकै छै आ व्यवहार तऽ कहिए देलहुँ कि देश सबके दुर्गति भऽ गेल छै। एते एते कि एकटा नोटके जखन कि वैल्यू जखन कहलहुँ कि 500के जेना 1 करोड़ छापि देतै हेतै हेतै तऽ अहाँके ट्रिलियनमे $1 बराबर ट्रिलियनमे छापल गेल रहै नोट, 14टा शून्ना लगै एकटा पर, आ तैयो ओहिसँ समस्याके समाधान नहि भेलै। तऽ खाली नोटपर अहाँ छापि देबै 1 करोड़ 2 करोड़ ट्रिलियन 1 10 करोड़, ओहिसँ समस्याके समाधान नहि छै। समस्याके समाधान कतऽ छै? हमरा सबके समृद्धिके बाट कतऽ ताकऽ पड़त? ककरो भाषणमे, कोनो नेताजीके वक्तव्यमे, कि बजट भाषणमे, कि योजनामे? नहि। जा धरि देशके उत्पादकता नहि बढ़तै, उत्पादनशीलता नहि हेतै, ता धरि देशमे समृद्धि नहि आबि सकैए। मूल बात एतऽ छै, उद्योग क्षेत्रमे कि कृषि क्षेत्रमे उत्पादकता बढ़ाबऽ पड़तै, या सेवा क्षेत्रमे उत्पादकता बढ़ाबऽ पड़तै। नम्बर 1 बात, तखने समृद्धि आयत हमरा अहाँके। नोट छपलासँ समस्याके समाधान नहि छै। तकर बाद जे सम्भावित क्षेत्र छै ओकर पहिचान करऽ पड़तै, ककरो भावनामे नहि कि देशमे कोन कोन तत्वके हम ड्राइव कऽ सकै छी। उद्योग धन्धा हेतै, कृषि हेतै, नेपालके सन्दर्भमे हाइड्रो पावर भऽ सकैए अथवा टूरिज्म भऽ सकैए, कि की की सेक्टर कोन कोन छै, मुख्य स्रोत की छै, ओकर पहिचान कऽ कऽ ओकरामे लगानी चाही। तहिना शिक्षामे लगानी सेहो चाही, इहो एकटा महत्वपूर्ण बात अछि। ई नहि कि एकटा हम शिक्षक रहि चुकल छी तऽ कभी शिक्षाके लगानी, से बात नहि छै। इतिहास देखलकै संसारमे कि शिक्षाके लगानी लॉन्ग टर्ममे समृद्धि तरफ हमरा सबके लऽ जाइए। यदि देशमे समृद्धि चाही, स्थायित्व चाही समृद्धिमे, फेर शिक्षामे लगानी बढ़ाबऽ पड़तै। आ तेसर बात छै महत्वपूर्ण बात कि समान रूपसँ सबके अवसर भेटै आमदनीमे अथवा सम्पत्तिमे, तखने समृद्धि हेतै। किछु व्यक्तिके समृद्धि भेलासँ नहि हेतै। नेपालमे किछु व्यक्तिके पर कैपिटा इनकम बढ़ि जेतै, ओहिसँ देशके समृद्धि हेतै से नहि कहल जा सकै। तथ्याङ्कमे पर कैपिटा इनकम बढ़ल देखा सकै छी अहाँ, लेकिन समन्यायिक न्याय पर आधारित सबके आमदनी बढ़क चाही। कोनो एकटा व्यक्तिके अथवा किछु व्यक्तिके हाथमे आमदनी जे कंसंट्रेट भए जाइ छै, केंद्रित भए जाइ छै, ओहिसँ देशके समृद्धि नहि हेतै। तऽ नेपालके बात करी कि भारतके बात करी, सेम बात छै। अहूठाम आर्थिक रूपसँ समानता नहि देख रहल छी, किछु व्यक्तिके आमदनी बढ़ि रहल छै, भारतोमे तहिना देख रहल छी, इवन कि अमेरिका तकमे देख रहल छी। ओतऽके बहुत पैघ नेता छथि सैंडर्स, ओहो ई बात कहै छथिन कि अमेरिकाके 6 आदमीके हाथमे सम्पत्ति केन्द्रित भऽ गेल छै, पॉलिटिकल पावर केन्द्रित भऽ गेल छै। तऽ ओहिठाम ओकरा समृद्धि सबके तऽ नहि भेलै, किछु व्यक्तिके भेलै। तऽ तैँ समन्यायके आधारपर सब गोटाके समृद्धि बढ़ै, एहि प्रकारके कार्यक्रम होबाक चाही। अन्यथा जे केओ कहै छथि कि सरकार सङ्गमे पावर छै, नेपाल राष्ट्र बैंक अथवा कोनो देशके केन्द्रीय बैंकके हाथमे पावर छै, नोट छापैके अधिकार ओकरे होइ छै, ओकर मोनोपोली होइ छै ओहिमे, तऽ नोट छापि देतै समृद्धि एतै, कथमपि नहि। नोट छापलासँ समृद्धि कहियो नहि अबै छै। ओहिके लेल बढ़िआँ उपयुक्त नीति चाही, देशमे सन्तुलन चाही। कोनो देशमे जे नोट छपै छै, नोट छापैके एकटा आधार होइ छै। ककरो लहरमे कहियौ कि ककरो उत्तेजनामे कहियौ कि फटाफट नोट छापि दै आ समृद्धि चलि एतै, से बात नहि छै, जकर प्रमाण हम कहलहुँ अहाँके। तऽ ओकर आधार छै। कि देशमे इन्फ्लेशनके अवस्था, मुद्रास्फीतिके अवस्था की छै, तकरा मूल्याङ्कन करऽ पड़ै छै। विशेषज्ञ सब जे केन्द्रीय बैंकमे बैसल रहै छथि, हुनका सबके मूल्याङ्कन करऽ पड़ै छै। तकर बाद देशके नीड केहन छै, वित्तीय आवश्यकता केहन छै। वित्तीय आवश्यकता कहियो कालके बेसी पड़ि सकैए, कहियो कालके कम पड़ि सकैए, ओहि अनुसार नोट छापल जाइ छै। आ सबसँ पैघ बात छै नोट छापऽके अधिकार, नोट छापऽके आधार जे वस्तु सेवाके डिमांड कते यहाँके देशमे। तऽ वस्तु सेवा आ नोट, मुद्रा, मनी, एहि दुनूके बीचमे जाधरि सन्तुलन रहत ताधरि ठीक, आ सन्तुलन बिगड़ल तऽ स्थिति गड़बड़। जेना बेसी नोट भऽ गेल, बेसी मुद्रास्फीति, इन्फ्लेशन जकरा कहै छै। आ जँ यदि मानि लिअ कि नोटके मात्रा, मुद्राके मात्रा कम, वस्तु सेवा बेसी भऽ गेल तऽ डिफ्लेशन, उल्टो अवस्था आबि सकैए कहियो कालके इतिहासमे। तऽ नहि डिफ्लेशन ठीक, कारण कि ओकरो दुष्प्रभाव अहिना छै। तऽ ई मुद्रास्फीतियो ठीक नहि, बेसियो मुद्रा ठीक नहि, कमो ठीक नहि, सन्तुलन ई लक्ष्य होइ छै कोनो अर्थतन्त्रके, कोनो देशके केन्द्रीय बैंकमे दुनूके सन्तुलन लऽ कऽ हमसभ चली। आ कहियो कालके तऽ नीडके आधारपर, वित्तीय आवश्यकताके आधारपर, इन्फ्लेशनके आधारपर सेहो छापल जाइ छै, लेकिन ओकरा सबके कम महत्व दऽ कऽ वस्तु सेवा सङ्गे एकरा जोड़क चाही, तखने एकटा सन्तुलनमे आबि सकै नोटके मात्रा। तैँ ई भ्रम बहुत लोकमे रहै छै, खास कऽ विद्यार्थी वर्गसँ बहुत बेर हम पूछल जाइए कि नोट जे छै से बेसी छापि देलासँ समृद्धि हेतै। शुरुओमे कहलहुँ, एखनो कहि रहल छी कि नहि, कथमपि नहि भऽ सकै समृद्धि। समृद्धिके लेल हमरा अहाँके स्वयं गवर्नमेन्टके नीतिगत रूपसँ स्वयं आधार प्रदान करऽ पड़तै। उद्योग धन्धासँ लऽ कऽ जे उत्पादनशील क्षेत्र छै ओकर उत्पादकता बढ़ाबऽ पड़तै, तखने देशमे समृद्धि आबि सकैए। आ ओकरा सङ्ग सङ्गे आरो बात जे कहलहुँ ओहूपर ध्यान देनाइ आवश्यक छै, तखन समृद्धि दिस देश बढ़त। अन्यथा एहि देशमे हम देख रहल छी कि अपने सबके देशमे देखियौ तऽ जे अखन जे योजना छै, 16म योजना छै, ई सब 15म योजनामे सेहो रहै, समृद्धिके बात कयल गेल रहै, लेकिन कागजमे बात कयलासँ समृद्धि नहि अबै छै। 16म योजनामे सेहो समृद्धिके बात, आ प्रदेशमे सेहो देखै छी समृद्धिके बात, एकरो योजनाके ड्राफ्ट सबमे देखबै समृद्धिके बात कयल जाइ छै। तऽ ई सब कागजी बात भेलै, भाषणके बात भेलै। तऽ भाषण आ कागज अखन एकठाम मिल गेलै, कार्यरूप दोसर ठाम छै। तऽ कार्यान्वयन दिस कदम हमरा सबके कम जा रहल अछि, भाषण दिस ध्यान बेसी जा रहल छै। योजनाके ढड्डरमे मोटका किताब होइए, ओहिमे खाली लिख देलासँ आ मंचपर भाषण कयलासँ समृद्धि आइ धरि नहि कोनो देशमे एलैए, आ नहि नेपालमे एतै, नहि भारतमे एतै। सब देशमे समृद्धि तऽ जे व्यावहारिक रूपसँ कतऽ कतऽसँ समृद्धि आबि सकैए ओकरा पॉइंट आउट कऽ कऽ व्यवहारमे उतारऽ पड़तै नीतिके, कार्यक्रमके। आ सारा जे मंत्रीगण सब होइ छथि कि प्रधानमंत्री होइ छथि, ओ काज करथि, ओ प्रेरक तत्व बनथि, आ ओ सब सिर्फ भाषण करता। जाधरि सिर्फ भाषणमे रहता मंत्री प्रधानमंत्री, ताधरि देशमे समृद्धि नहि आबि सकैए, कारण ओ सब प्रेरक तत्व छथिन। तेँ प्रेरक तत्वके ओहि प्रेरणा देबऽके लेल हम प्रार्थना करै छी, हुनका सबके शक्ति प्रदान होइ, ओसब शक्तिवान बनथि, सामर्थ्य बनथि, आ समयपर भाषण कम, काम बेसी करथि, तखने किछु समृद्धि आबि सकैए। सङ्ग सङ्गे जनताके, कर्मचारीके सेहो एहिमे साथ देबऽ पड़तै, अन्यथा सिर्फ नोट छपलाके ई भ्रममे हमसब नहि जीबी। एहिसँ जल्दीसँ जल्दी निकलि जाइ से हमर आकांक्षा। फेर भेटब आरो दोसर दोसर बात लऽ कऽ। बहुत बहुत धन्यवाद।